नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देब, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। केना के कहलकै बुढ़वा लार घींच के लाबै लए, केना के लार घिंचबै, खसि जेतै ओही कथा उलटि कऽ। कहाँ एलै तो बुढ़वा से चोरा गेली, बेकार में देख जेतै हमर ससुर तऽ हमर खैर नहि छै। आ एहि कोढ़ी बा के फोन करबो तऽ फोन नहि उठा, तऽ एतो नहि टाइम पर टाइम दए दे है। आ हमर घरवला जे फेर विदेशसँ फोन करऽ लगतै ने तऽ फोनो नहि लगतै, तब कहतै हम चले जाइत रहबै, घरे चलि जेबै। रिसोर फोन कर रबा उपलब्ध हो न सके ना त मंच मोबाइल के फोड़े दी के मतलब टांगे ला के पिचार दी, एकरा कुच दी। फोनो न बहुत जोर खसो व्यस्त अभी व्यस्त कतऽ भए गेलै। जरूर दालिमे कुछ काला छै, जरूर फेर कोनो चौरी ओरी से बात करै छै कि कोइ फुट्टा बजर खसुआ। रुक, फेर कर देतै फोन, करबी तऽ डिस्टर्ब करिते रहबो। हेलो हेलो। हाँ हेलो। यौ कतऽ छी अहाँ यौ? की भेल जान? जान जान कतऽ अथीमे फुलबाड़मे ठड़ा भेल भेल प्राण निकलल जाय, अहाँ जान कहै छियै? आँय ए टाल आयल छलियै कनी, बुढ़वा कहलकै लार एक पार घींच के लाबि दियौ, धए के मच्छर काटै छै। कहै नहि छै तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो, हर वक्त हमरा धड़कन आ धड़कन घींच के कुत्ता के खिया दे। फेर रिस न उठाओ हमरा, कहि देलू, जल्दी आओ। सुनू ने, कहै छी यहाँ तऽ हम यहाँ तऽ हमर धड़कन बन बनि कऽ हमरा सोझे एकदम भीतरमे समा गेल छियै, यहीँके बोले तऽ हम चलै छी। हाँ छुछुनरा, झूठ नहि बोलू ने, कहै छी ने। की भेल कहू ने। बेसी पुलिस मारैके कोशिश नहि करू, जल्दी आउ भेटै लए, आ नहि भेटबै तऽ हम चलि जायब। हमर ओ फोन करैए विदेशसँ, बेकारमे फेर कहतै वीडियो कॉल करै छै, तब कथी हम फुलबाड़िके सीन देखेबै। आइ लगै छै जेना बारे पूरा एकदम चढ़ि गेलियै यहाँके ने। तो ए कतऽ छियै? ओतऽ अथी आम गाछ आओर जतऽ ओहि बेर भेटल छलै। ए ओतऽ फुलबाड़िमे? हाँ। लिअ आबै छी। जल्दी आउ। लिअ तब लार घींच के लए जेबै। ए बाप। ल बाय। सफेद गेल। बाप रे बाप, अते टाइम लगै छै। ताहिमे की कहै छै हमर बर्थडे छियै, बर्थडेमे की गिफ्ट देबियै? आ कहै छै कए दिनसँ चलू विदेशसँ पैसा पठा देने छै, जे कपड़ा लेबै से कीन देबै, बर्थडेके गिफ्ट तऽ नहि आबै है, जुलूम बात है। बड़ी झोंकरीमे छै, ओतऽ ओहि फुलबाड़िमे चलि गेल छै। अखनी तक नहि एलै, कते खाना ओकर पेराम ताकिए आ चलि जेबै ने तऽ कहतै कि से चलि गेलै। अपना मच्छर खून चोसना जाइ छै, काला जर नहि भए जाय मच्छर खून पियैत पियैत। हँ चमकिए गेलियै ने। हम कहै छी एते झकसामे कहीं एलै आदमी। आउ ने तऽ कते मच्छर लगै छै, कते की लगै छै। बैठू ने। कथी कहै छलियै? अपने यहाँ कहै उदास छलियै। कथी लए छियै? अते लेट से आबै आदमी। लेट कहाँ के लिए हो बाप, लेट भए जाइ छै। यहाँ से बेसी दर्द तऽ हमरा करैत रहै छै, बाते ने यहाँ बुझैत रहै छी। यहाँके नहि देखै छियै ने तऽ दिनोमे अन्हार बुझि पड़ैत रहै छै, अन्हार सौंसे अन्हारमे यहीँटा नजर पाबैत रहै छै। यहाँके जे लेट कए देलियै। चल हमरा नहि पता, चल हम कहू तऽ अपन सास ससुर से नुका गेल छी अहाँके भेटै लए। कथी लए एते खिसियाइ छी? अहाँ अहाँ तऽ हमरा से माया नहि करै छी, प्रेमे नहि करै छी। है यहाँ से तऽ हम दिल खोल के तऽ माया करै छी आ प्रेम करै छी। यहाँ जाँचलियै हमरा, हमरा तऽ मोबाइल धोखा दै छै। मोबाइल छोटका छै ने, काम नहि करैत रहै छै। की करबै, पैसाके अखनी छै महा अभाव। ओ तऽ ओहि खेपी यहीँ देने रहियै 1000 रुपैआ तऽ जींस लेलियै। देखै छियै ने मोबाइल केहन छै, की करबै। ओ बात छै। आमदनी। रुकू, अजी अहाँके बर्थडे आबैया ने तऽ हम मोबाइल अहाँके कीन दै छी। आ तब कोनो केना की समाचार छै, चलू ने कनि ओना कोनो ठिना बैठै छै। एहिठिना तऽ बाप रे हमरा अगम दिगम दम घुटैए जेना एहिठिना। नहि जेबो ने। कोइ कोनो से चलि जेतै तऽ कहतै की? कुछो नहि कहतै। आइ कोनो थोड़ी अखन आइ दोपहर दोपहरके कोइ एतै? कहू ने, अहाँ कहैत रही पैसा दिअ बात, तऽ कतेक जरूरत यऽ अहाँके? सुनू ने भौजी हे। हँ। यहाँ तऽ बुझै छियै ने यहाँसँ हम कते प्रेम करै छियै से यहाँ मालूम यऽ कि नहि? से तऽ था छै। यहाँ बगैर नहि हम जी सकै छियै, नहि मरि सकै छियै। हँ घुटि यहाँसँ घुटि के। हँ हदसँ ज्यादा प्रेम करै छी। यहाँ जहिठिना कहै छियै तहिठिना पानिमे कहै छियै कुदै लए, पानिमे कुदि जाइ छियै, आगिमे कहै छियै। से तऽ बुझलियै, से अहाँके कहै छी तऽ हम टॉयलेटो सफा करि दै छियै। देखियौ यहाँ भौजी, यहाँ यहाँसँ कोनो हमरा कोनो मनमे दुःख नहि। यहाँ खाली हमरा मनमे रहबै ने, हमरा भगवानके दयासँ वएह बहुत भए गेलै। बेसी एना ओना नहि कोनो बात रहै छै हमरा लग, नहि बुझै छियै? यहाँ जरूरिए तेहन भए जाइ छै ने। सुनू ने, कहै छी। कथी कहू ने। हमरा एकटा मोबाइल हमरा कनि जल्दी किनैके जोगाड़ लगा दे। से के टेंशन नहि 15 लो। 16 हजार टाका है। हम यहाँके चाहैत रहै छी कि रातिमे यहाँ अपना घरमे रहै छियै ने सुतल, मैसेंजरसँ गप करैत रहतियै, वीडियो कॉल दुनू गोड़ा करैत रहितियै, ताकि हमरा महसूस नहि हेतियै यहाँ हमरा नजरिसँ हटल छी कि सामने तऽ लऽ लिअ ने, हमरे मोबाइल लऽ लू ने, लिअ ने। तऽ यहाँ की चलेबै? हम कहबै पठा दै लए विदेशसँ। तऽ यहाँके टाइम लागि जेतै ने, कोनो चट्टे भए जेतै। लागि जेतै तऽ कोइ बात नहि छै, लिअ। नहि, हम यहाँके मोबाइल नहि लेबै। बाते नहि बुझै छी। यहाँ कहबै तऽ ने कि सुनू ने, तऽ आइ काल्हि 4 तारीखके पैसा पठा दै छै तऽ अहाँके हम दए देबै 50। ए, लेकिन आइ काल्हि यहाँके चेहरो बड उदास देखैत रहै। यौ, चेहरा एहि लए उदास रहै छै ने। हमरा बुझि पड़ैए भरि भरि राति यहाँ जागले रहै। ओ तऽ छै। काल्हि खुमा कहने रहियै ने फोन कए कऽ आबै लए घरे पर। हँ। नहि जा पाबलियै, बुढ़वा तखनी जागि गेलै। विचार केलियै जेबै नहि आ तऽ अहाँ बुढ़बे अहीँ जागि। कहने छलियै जे भाउजी से दूध दिहऽ, तऽ हम दूध गायके दोहने छलियै, रहै दू डिब्बा से। हँ, नहि नहि गेलियै। आ बुढ़वा हमर तेहन छै ने पारखी, ओ कोनो बात व्यवस्था होइ छै ने, तुरत ओ एना ओना कए कऽ अङ्गनामे कुफर उठा दै छै। लेकिन एकटा बात कहू अहाँके? कहू ने। हमरा लगै छै जे अहाँसँ प्यार भए गेलै। हे, ओ तऽ हमरा भए गेल छै। आ हमरो भए गेल छै। सचे? हँ, कसम है। देखियौ, आँख दे छु जे हमरा प्रेम। झूठे के कहै छै। हँ, झूठे नहि। अहाँ जाँच न लिअ कोनो टिना। हमरा विश्वास करू ने, हमर जज्बातके यहाँ बुझू ने। बाते नहि यहाँ बुझै छियै, हमर जज्बात नहि बुझि रहल छी हमरा तऽ। बाप रे बाप, गो गो नहि बुझने रहियै गो बाबू, गो नहि बुझने रहियै गो, एहन करम करै छै हमर पुतोहु गो। गो घरसँ नहि बाहर आए दै छलियै, केना कऽ एलै एहिमे गो? बाधके मुँह नहि आँखि देखने रहियै कहियो गो। तऽ यहाँके हम कहियो नहि कोनो दुख तकलीफ देब। यहाँसँ हम दिल जान, यहाँ हमर फीलिंग नहि बुझै छियै हमरा तऽ। Feeling भीतरसँ बुझै तऽ छियै जेना ने। बुझि पड़ै, यहाँके देखै छियै ने जे तऽ जे भीतरसँ आदमी जेना हमरा महसूस होइत रहैए कि साँचेके हमर घरवाली छियै। यहाँ कतेक नीक लागैत रहै छै देखै लिए। ओ तऽ है, आ फीलिंग के बात कहै छै ने, तऽ हमरे फीलिंग के खातिर हमर घरवला विदेशमे छै ने, ताहि खातिर। कते फिटिंग सटिंग शूटिंग कते बढ़िआँ लगैत रहै छै। यहाँ जोका क्वालिटीके हम एकोटा नहि देखैत रहै छियै। हमरा कोनो केहनो यहाँसँ सुन्दरो रहै छै ने, हमरा मने नहि जाइए। हमरा तऽ जेना यहाँ यहाँ नागिनके नहि घुमैत रहै छै, तहिना यहाँ घुरैत रहै छी। तो हम नागिन छियै? ए, नागिनके आँखिमे घुरैत रहै छै ने, जकरा एक बेर देख लै छै ओ चिन्हैत रहै छै, तहिना यहाँके हमर आँखि चिन्ह लेने यऽ। हँ, ओ बुझि गेलियै। यहाँके बोली सुनै लए हमर कान तरसैत रहै। कतऽ कतऽ एकदम सब एकोटा बाँस करची नहि रहऽ दै छै कोइ। हे, कतऽ गेल रह? की भेलै? बाबू गो गो। फड़ले कपार हम ओढ़ जो ने, फड़ले कपार दे, हमर तऽ दम छौ ने। कतऽ कतऽ ने ताकि एलियै एकरा गो, दुश्मन के गो। गो की कतऽ भेलै? घरमे चोरी भए गेलै? गो, चोरी ने, डकैती बड़का भए गेलो गो बाबू लो। मुँह से कहबो करबही आ कि छातिए तातिए पीट कऽ तू मरि जेबही? गौ गौ, जो ने देखियो, पुतोहु के छौड़ा से लव करै छौ ने ओहि फुलबाड़िमे, ओहि झौखड़ीमे। कहियो निकलऽ दै छलियै अंगना घरसँ? के छियै? गौ, चेराम खेलन छियै गौ बाप। एक बेर और चते न छियै ओहि छौड़ाके। ई छौड़ा एहि गाममे सबसँ एक नम्बरके खचर भए गेलै हँ। चल तऽ देखा तऽ तू ओकरा, आइए हम बापसँ हम भेंट दिए करे। चुपै चाप जा ने, चुपै चाप। चल घर ने आगू से तहूँ। गौ गौ, घर के सत्यानाश कए देलको। चल ने। एक रति एना घुसै करो ने, बुझै नहि छियै यहाँ। घुसकले छी। अग्नि बुढ़वा की कहलकै? जो बुआरी लार कनि घींच के लाबिया। यहाँ जे फोन केलियै, यहाँ जे जखनी फोन कए दै छियै तखनी हमरा बर्दाश्त होइ छै। मन तऽ कहै छै उड़ि कऽ चलि जैतियै, हेलीकॉप्टर रहितियै। ओ तऽ है। यहाँ से हम बहुत प्रेम करै छी। नहि तऽ प्रेम तऽ हमहूँ करै छी थोड़ा मोड़ा। थोड़ा नहि करियौ ने, सौंसे करियौ ने। थोड़ा थोड़ा कते दिना थोड़ा थोड़ा करबै? थोड़ा थोड़ामे आदमी मार खा जाइ छै। नहि खेबै ने। बाते नहि अहाँ बुझै छियै तऽ। के छियै रे? अनिया तोरा हम आगो बाबू गो बाबू। आजाद भए गेलै दुनिया, आजाद भए गेलै रे, आजाद। हैं? हैं? कान पकड़, कान पकड़, कान पकड़। दुनिया आजाद। ए, तू बुझै छी जे लोग धिया पुता एखन देश विदेश हैं? एहिठिना जे लोग देखतै की कहतै से कहतै? दुनिया हमरा कोइ नहि छै हैं? कोन मुँह लड़बै चलबै? ए, मुँह ताकै रहियै यानी कि पकड़बै ही पकड़बै। एहन खा ककरा लग गेल छै हमर बेटा के धोखा भेल ना बना गे गे ना रे कतौ बाध रे बहरा दै छियौ मुँह नहि देखऽ दै छियौ बैठ चाकर भए गेलौ ये देह बैठ कऽ खा कऽ कथी छियै हे बड़का मोला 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 जल्दी बड़का मोबाइल लए कऽ तू दे भए गेलै ई। ए कथी ले ए काके गे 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 कथी ले मारे छी कथी ले बौआ घरक बात की कहबो की भेल कहल नहि जाइ छै घर के बात घर में फरियाबी के ना तऽ बांस गाछी में फरियाबे लगल छी घरक बात तऽ नहि बजल जाइ छौ लाज डर की से गौ भेलो से? बाबू गौ ई नहि रहऽ देतौ गौ हमर बेटा के विदेश में गौ गौ इज्जत पानी की नहि रहऽ भेलै देतौ। उ जे फोन करै छै तऽ अपन बेटा से करै छै तऽ तोरा ओहिमे कथी नहि गौ नहि बुझबी ई बात गौ तरका गप कहो तोरो आगि कथी लागि छै जेतौ कथी भेलो छै कहल नहि जाइ छै गौ को टोल टापर पर छीट देबही तऽ हमरा कतौ ए भए कऽ कथी ले रहबै छिटबै ना जे डमा डिगरी कथी तऽ लोग नहि सुनै छै ओतऽ गोहारि उठै छलै ओना ताकै छियै एको बेर हम जाइत रहियै पानि चढ़ल रहियै खेत मे कहलियै जाइ छै तऽ खेत दिसन ओना देखाबै लए बाप रे बाप। एकटा गदक भरि कथी गदक भरि छी गौ ई छुतरनिया के गप कहल जेतौ की भेलै से हे, कते लोग मरै छै कहाँ कथी ले मरै छै? कथी ले भीख मांगै छै, मरि जो। मारो धर की भेलै कथी ले कथी ले मंगनी मे ए ओकरा से सकतो ई मंगनी मे उठा के सकै छी पटक ने देतो सकै छी ने उ ओकरा से सकतो ई की कहबो जुलूम क्या की भेलै की भेलै हे रह ने। करै छै करै छै। हमरा तऽ नीक कहतो तू ओकरा हम की भेलै नाश कए देबै हम की कह हमरा इज्जत पानी नहि छै हमरा घर चुप कर मुँह बंद कर हँ, ने की भेलै की भेलै हम रह छुतहरनिया दादी से हँ बुझलिही ने ए हम तऽ खेत जाइत रहियै तोरा दुई बेर तीन बेर देखलियै देखली। पेट खराब छौ हँ राति खना मांस तांस खाने रहियै ओहि पर हमरा कहीं सुनबै है भात रहत ई अले दौड़ल एहिठिना भेटलै ओहि बाँस लग कहै छै कि हँसी से कह न तब ने बुझतै रह के जीत उड़ि गेल कहै छै कि एकटा बात बुझलह ई तऽ ताबत तते कपार आ छाती पीटल कोन हमर तऽ ब्लड प्रेशर तखनिए है आँखि निकाल लेबो एक बेर ताकबी हमरा हम अपना आँखिसँ पकड़लियै यऽ आब आँखि के से रहे पकड़ के रहे इएह छौला रन खेलना जे हिलबै छै दुनिया के कम छुतहर भए की गेल छै करबही ओकरा तोरा लेकिन सबसँ पहिने एकटा बात छै सुन डिसीजन सबसँ दे। पहिने एकटा बात छै हँ। लोक के जे किछो कहबी हँ तबसँ पहिने तऽ अपना ने हटऽ पड़तै अपने हटऽ पड़तै की हैं? अपने देखऽ तऽ कनिया, ओकरा तऽ तही तोरा सब है नहि जानी। सुना कहै छै कनिया, नहीं कुछ और करैत रहे सुना हमरा कहै से छै। पैसा मांगैत रहे हम केला सुना। पैसा मांगे छलै तऽ घरोमे ने मांगि सकै छलै सुन कहै छै तोरा सन सन और घर वाला लोग आहार बाहर गेल छै एना जे कहतै लोक करबह, से कह। बेटा पुतोह छ बुढ़वा बुढ़िया तोरा कथी कमी दै छ खाय ला बाबू कोनो चीज के ने गो लत्ता कपड़ा तेल साबुन चक्का भए गेलै देखै तेल साबुन दै छ सब किछु देबे करै छ घर वाला पैसा पठेबे करै छ तऽ कथी लए तोरा से फेर हम रुकि गेलै? नहीं कुछ करलिए बाबू पैसा खातिर देखै छौ हम काका एहन एहन के हम तऽ बाजार जाइ छियौ ने हँ होटल मे भरल रहै छै कह अपन एकोटा ने आ पैसा जे छै एकरा हम नहि देखलियै माल बोलो तऽ काटैत रहै छै एकरा नहि देखलियै हम नहीं कर उल्टे छोड़ा सबके खिबै छै पैसा दै छै मोबाइल में दै छै की सब मोबाइल खिललकै हन एकरा नहि गो है तोरी हम की करू छी ई एकरा हम नहि देखलियै देखैत रहै छियै हमरो के की नहि बदल देखी तऽ खजा धुजा देखी खा के देखै तऽ देह कोनो चीज के कमी देखऽ केने कनिया छियै अपने पैसा कसम को जमा अपन पैसा अपना नहि लुटबा बुझलऽ ने ठीक छै जे भी दुख तकलीफ छै तऽ बुढ़िया छै ने बुढ़बा छै ने सेहो कह ने राम खेलन पैसा मांगै ले तऽ तू कोन पैसा वाला छै पैसा वाला गार्जियन छै ने घरमे हमरो ला ओहो पठा दए देना सकै रे छै। 50,000 टका ककरा लग हमरो ला तऽ तोरा लए पठा देने रहै तऽ गाछी बाँस में पैसा मांगने हिया हिया मोबाइल कहऽ पड़तै ओहि छोड़ा के नहि कहबऽ तऽ गाम के ऐ, शिष्टाचार हमरा गड़बड़ भेल लग फोन नहि करै छियै एकरा देने छियै शौक से हमर बेटा भेज जाइ छै विदेश से पठा दै छै तऽ ककर इएह ने बिगाड़ छै एकरा नहि देबै मोबाइल एको क्षण नहि देबै आब छुबै नहि तना नहि तऽ अंगना में और द्वंद हेतौ छोड़ा नहि छै एहिठिना बाहर में छै ओतऽ से जल्दी बुझतै तऽ हमर बहुरिये के दुख दै छै आ ओहो बात तऽ छै बस केना इएह कहबे करै ताहि दुआरे से खेपबै केना ताहि दुआरे से कन्या तोरा कहि देलियै एहि बात सबमे दम नहि छै एहि बातमे नहि पड़ब नीक से बात कते दिन तऽ रहि गेलो तोरो हँ चलि आबै छै समझा दै रहती नीक तऽ ताहि दुआरे से जे कनिये दिन रहि गेल 10 15 दिन 20 दिन बात नहि गलती बुझै भए छ गेलै के तीन बाद तीन मे। साल रहि गेला या 2 साल छोड़ा थपेलकै सएह ने तऽ एक सालमे तऽ फेर आबिए रहल छै टेंशन नहि ले बाप रे बाप बेसी हँ, हल्ला कहै दंगा छै करै, बौआ, प्रतिष्ठा ककर हे गोर लगै छै लोग लग नहि हम बजबै नहि बजबै लेकिन हल्ला दंगा लोग तऽ बजा गेलै सौंसे जा जा गाम जा नहि हल्ला हम कनिये जोर से ओहि करै छोड़ा छियै के जे छै से हम समझा देब हमरो के पानि काटि लेना कनि समझा देबै नीक से हेतै हेतै चल ने पाछू लगल घरमे ढोक ओकरा ताकै छी की तू नमस्कार हम राम खेलन हम फुलचोबी आ हम अस्मिता आ हमे दोसर ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलहुँ हँ। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे, एस एम वन चैनल के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब लग पठा देबै। नमस्कार।